गर्मियो तते बढ़ि गेल। अरे लडुआ। आँय। बौआ सुन न। हाँ, कह न। कहलियो। हाँ। बियाह के तोरा 10-15 दिन भऽ गेलो। हाँ। हाँ, भऽ गेली। आ तोहर बियाह के जिम्मा छलो तोहर माम के। हाँ, तऽ मामा ओहि दुआरे ओतऽ करेलकै आ कहलकै जे जो आब घर ये, तऽ चलि एलियै। बात तऽ ठीके छै, कते सुन्दर कनिया कऽ देलकौ तोहर मामा। हाँ, आ मामे से जे गाम से जे बियाह जे भेलौ तोहर, तऽ गाम के लोक के ककरो बुझल छै, कते के बुझलो नहि छै। नहि, फेसबुक पर फोटो छियै राखि देने, साथी सब कहने है बड़ चिकन जोड़ी। राखि देली? हाँ। तब तऽ भरि गाम के लोक बुझि गेलै, लेकिन रहि गेलै आब जे गाम एलही कनिया के लऽ कऽ, तऽ के छियो अड़ोसिया, के छियो पड़ोसिया, के छियो अपन आदमी, के छियो दोसर आदमी। तऽ से कनिया कनि समझेबही तऽ केना कनिया बुझतै? लव धब कनिया छै, ओ की बुझतै? से हम कहि देबै के फल्लाँ काका है, फल्लाँ बौआ है, जे अतै अङ्गना तऽ कहि देबै। आब टोलाके पूरा गाँवके लोक थोड़बे एक दिना चलि अतै। बात तऽ ओहो सही छौ। हाँ, तऽ हम सबके चिन्हा देबै की। अरे हमर कही के मतलब से नहि छै जे तू चिन्हा देबही, से नहि। हमरा तोरा जे मिथिलानी सबके जे संस्कार होइ छै, नव नव कनिया के की संस्कार होतै, काकी एतौ, चाची एतै, तकरा केना प्रणाम कल जेतै, की केल जेतै, से बात हम कहै छियौ। ए, मतलब माय रहिते तऽ माय ओकरा सिखा देते। आ माय तऽ छै ने, की तऽ करबै? तो तऽ सिखेबह नहि, ससुर हेबह। हम कोना सिखेबै? तऽ हम ही सिखा देबै से है ना। हाँ, उहे बात। ए। तऽ कनि एहि बात सबके विचार करिए। ओतै ओकरा हम तते सिखा दिअ जाइ छियै जे घरवाला के साथ केना व्यवहार कयल जाइ है, ससुर के साथे केना व्यवहार कयल जाइ है, बाउ नाहित देवर के साथे केना करै है, सर समाज के साथे केना करै है, हम सबटा सिखा देबै। हमरा मामा गाम में देखने छियै मामी सबके। ए, हाँ, से तऽ तू तऽ मामे गाम, आब छोट से मामे गाम में रहै छला ने, तऽ ताहि दुआरे। आ केहन लगला पुतहु, निमन छ ने? अरे पुतहु तऽ बहुत बढ़िया, हम तऽ स्वयंवरे में देखली ने तऽ हमर तऽ दिल एतेटा भऽ गेलै। हमरो बड़ चिकन लोग है, हमरा साथी सब कहै बड़ा नीक हो तोहर कनिया। तोरा नीक पसंद छौ ने? हमरा बड़ पसंद भऽ गेलै। तोरा साथी सब आ तोरा बात कथी करते के रौ? देख तऽ पोल्हा के बैठा लै छ आ कोनो से कोनो बात में पिनैक जाइ छ। जो समझाए कनिया के। दूर जो। भाग जाओ। ठोके बातचीत कर। कनिया के बढ़िया से समझा के रखिए। समझा देबै कि ना? आ नहीं जे बुझलो ने कनिया, तऽ तोरा तऽ हम की करबो, हम ही करबो जो। तो चिंता नहीं कर, हम पूरा ओकरा मिथिलानी सिखा देबै केना तोरा गांव घर में समाज में होइ छै से सब। अच्छा जो। हाँ। गे माय गे। भौजी। आय। की अहाँ करै छी? 15 दिन शादी के नहीं भेल गा, आब भीतर से काम काज स्टार्ट कर लिया अहाँ। तो कथी करिए, घर में बैठे बैठे मनो तो नहीं लागे है ना। हे भगवान, सोमवार पर देखने केना बुझाय एकदम दुतिया के चांद सन, अभी तऽ बुझाय की से की भऽ गेल अहाँ। तो की करू बौआ कहू ना, आब स्वयंवर में जे लागे छली तेहन आब सब दिन बुढ़ारियो में लागबे तो होतै। 15 दिन भऽ गेल बियाह के। 15 दिन में के बूढ़ भऽ जाइ है? बूढ़ के बात नहीं है, आब घर व्यवहार करै छी। ओहि दिन तऽ मेकअप कयने छली, गमाय गमाय 15,000 के मेकअप कऽ लेने छली हम। हाँ। हाँ, तऽ सब दिन हम 15,000 के मेकअप लगा के थोड़ी रह सकै आ छियै। सुन ना, भैया कतऽ गेल गा? की जाने गेली, कह के नहीं गेल हमरा। एकटा बात पूछू? पूछी ना। अहाँके सोमवार पर जे साइड में जे रहे अहाँके दहिना साइड, उ के रहे? ओ? हाँ। दहिना साइड ए मांग टीका लगेने छले बड़का से। ओ वएह, वएह। उ तो हमर मौसी के बेटी है। नंबर दिए ना ओकर। गे my, गे my, number? हाँ। नंबर लगे कथी करबै? अरे वाह, जवान लड़की के नंबर लगे लड़का की करे है? बियाह करबै? हाँ। गे my, गे my, हम पागल छी बा। अहाँ रे कुमार ने तऽ अहीं से कऽ लेतियै। गे my, हमरा के ले कतऽ गेलै लाज लगबै छी तो। ए बाप रे, अहाँ तऽ कथी जा करे लगले? सुनू ना। कथी? मुँह के ला झापै छी। लाज भऽ गेलै तो। दिए ना नंबर। ओकर नंबर? हाँ। मौसी से पूछ के देबै। मौसी से पूछ के? हाँ। अहाँ ला नहीं है? झूठ नहीं बाजू तऽ। हमरा ला मौसा के नंबर है, दिए मौसा के। मौसा के नंबर लगे हम की करी? मौसला के मौसू के लके। ओना नहीं कहू, हमर मौसा है, केहनो दाँतुला फतुला है, हो तऽ मौसा है ना। तऽ हम मौसा के नंबर नहीं चाहे, ओकरा बेटी के नंबर दिए ना। तो हम मांग के देबै, हमरा नहीं पता है ओकर नंबर। ओकरा जरे हम बातचीत नहीं करै छियै, हमरा से छोट है ना तैला। ए। हाँ, हाँ तऽ मांगबै तब देबै हम। ले। हेतै, हेतै। हाँ। सुनू ना, हम कथी कहै छी? कहू ना। बजा ली ना अपने घरे। गे माय गे, ओकरा के नाम बजेबै तो। अते से माने मटका करै हम की? केहन बात बाजै छियै यौ बौआ? तऽ साली लगतै तऽ कथी भऽ गेलै एहन बात बजली तऽ साली लगतै तऽ हमने सामने में कोई दियो ना। हे भगवान, हमरा बड़ी लाज में। सुनू ने। राख नहीं सुनो। केना करै छै? कोन ढंग के छै रे? गे माय गे। कथी भेला? कथी भेला, कथी भेला? कथी भेलै? जखन बुझै छी भैया नहीं है घर में तऽ कथी भौजी कोचा फाड़ल अबै छै? हौ, सामान वाला लेबै अभी तोरा घरे? तऽ सामान लेबऽ के लागे तऽ भैया से मांगते कि भौजी से बतियतै? आब तू से लगा जतऽ ततऽ जे मांगे ले आके घरे से भी मांगे ले घर में। जो घरे जो, जो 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 निकल है से। हमरा से काम नहीं लगता, अभी हमरा घरे देखा देबौ तोरा हम, बुझले? मसरुआ सब कहीं के कहू तऽ बियाह नहि भेल रहे तऽ एको गो सरधुआ नहि आबे कहला, हँ रे लडुआ की होइ हौ, दोस्त से फल्ला छै। आ 2 दिन आ कनिया के एला भेलैया कि नहि भेलैया, सत्ता सोरे कुत्ता कौआ जकाँ सब झमकै है बतियाइला। ये कथी लोक सबके सुनाबै छी अहाँ? तो लोक के हम नहि सुनबै छियै, लोक के तो सुनबै छै। हम कथी सुनाबै छियै? देखी, मामा बियाह केलकै जै जगह, ओहि जगह के बात दोसर रहै। आ अखनी तू हमरा घरे आयल छै, आ हमरा घरे आयल छै, जेना जेना गाँव समाजमे महिला सब मिथिलानी बनै है, लोकके इज्जत करै है, तेना करऽ के सीख, बुझले? तऽ हम मिथिलानीये तऽ छी, कोन विदेशिया छियौ? मिथिलानी कहलासँ नहि मिथिलानी लोक बनि जाइ हैं? ककरा देखलियै गाँवमे बेटी पुतोहके मूड़ी पर सँ नुआ हटा कऽ आ मजासँ हँसी ठट्ठा करैत हैं? लाज शरम सब धोखा पी गेल छै। तऽ उ देउर छलै तऽ देउर जोरे हँसै छलियै। तऽ देउर है तऽ देउर के ओना कऽ कऽ कहतै? तऽ केना कहतै? सीख ले, कहि दै छियौ, हमरा घरे हमर माय नहि है। हाँ। जकरा घरमे बूढ़ पुरान रहै है ओकरा भरमा बचै है। तोरा लगले टोलबैया उड़ा देतौ जे फलाँ के कनिया केहन है। तऽ कथी करियै? सिखा दू ने, सिखा देब तहन ने। देउर अबै है तऽ देउर के कहै है बौआ यौ यानी सुनू, तऽ बौआ के मतलब देउर भेलै। हाँ। प्रेम से बाजऽ पड़े। हाँ। ननद एलै, ननद के कहते बौआ यौ यानी सुनू। आँय, तऽ दुनू के बौआ बौआ कहब तऽ हम कंफ्यूज नहि भऽ जेबै? देखै छही? हाँ, तऽ बेटियो के बौआ, भतीजियो के बौआ। एना कर, एना कर, बेटी के जे ननद है तकरा छोटकी दाई कही। गमाय गमाय, छोटकी दाई? हाँ, दाई। दाई तऽ बूढ़ होय है। गे तो या कनमी कोनो कर्मक नहीं छै। देखिए, ननद के कहै है लाल दाई, गुलाब दाई, अड़हुल दाई, ननू दाई, बड़की दाई, छोटकी दाई, बौआ दाई, ई सब ननद के दुलार से नाम करी। हाँ। तऽ ननद के दाई? हाँ। छोटकी दाई, बड़की दाई, करिकबी दाई, मोटकी दाई, पियरकी दाई। ए गई कनमी गई, अखनी हमर बाउ सुनतौ तऽ चिबा जतौ। कैला? से कहि दै छी। कथी भेलै प्रेम से? से घर में रह, बाप के ससुर के बाप जकाँ बुझही, देउर के भाई जकाँ बुझही, ननद के बहिन जकाँ बुझही, आ ओना प्रेम से खियबही पियबही आ घर में रहबही। ओ तऽ हम करै छी ने। हाँ, ओहिना कहै छी। माथ पर से नुआ हटा कऽ छलै आ फरफर करैत, अखनी बाउ बुझतै तऽ चीर दितै हमरा। तो देखलकै तऽ नहि ने? देखलकै नहि से बात नहि छै, आइ दिनसँ शपथ खो, घरे वाला के शपथ खेबै, घरे वाला के शपथ खो जे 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 कहबौ से से करबिही। तऽ सेहे करबै ने, तऽ सिखा दू ने केना की की। मार तो एक थप्पड़ की ने सिखा देतै एकरा कहने, बड़ चतुरी है, सिखा दही एकरा कहने। जतबे कहै छियौ, जेना घर परिवारमे हमर बाप जेना बेकल रहै पुतोहुके लागी, तहिना तऽ आबि गेलही। आब सिखबाके जिम्मा हमर, तो जे कहि देलहुँ से कहियही, आ खेनाइ पिनाइ लए पुछियही। जे कोइ हमरा घरे कोनो केओ एलै तऽ काकी कहब, हम रिलेशन देखा देबौ, तऽ गोर लागऽ जइयही, बेना दियही, बोरिया बिस्तर दियही बैठल। हेतै। ई संस्कार भेलै मिथिलानी के, बुझलाही? तोरा तऽ कथू के ढंग नहि हो। घरवाला संगे केहन व्यवहार कयल जाइ है से बुझल है? से तऽ हमरा बुझल है। कोन मी कहीं के घरवाला संगे कथी व्यवहार कयल जाइ है? कथी कयल जाइ है? कथी कयल जाइ है? घरवाला कतौसँ ऑफिससँ एलै, खेत पथारसँ कमा कऽ एलै, ओकरा ठंडे ठंडे पानि देलक गिलासमे, गोर लगलक। हैं? गोर लागै छी। देखलही, सबके बुद्धि भऽ जेतै, तोरा बुद्धि नहि होतौ। तऽ गोर लागलियै तऽ? अखनी नहि, कतौसँ अबै है तब। ए मतलब कतौ दिल्ली पंजाब से एली तब? हाँ। ए। आ तब गर्मिया गरम खेनाइ पिनाइ देलक, माछी नहि लागऽ देलक, भोर साँझ अङ्गना घर बहारलक। हँ, घरवलाके उठऽसँ पहिले महिला पूरा अङ्गना घर बहारि लैए, जे बाहरल अङ्गना बसिया अङ्गना पर मर्दबा नहि चलऽके चाही। आ बसिया अङ्गना पर जे चलै है तऽ ओ मर्दबा बसियायल भऽ जाइ है, बुझले? गे माय गे। मामीके हम देखै छलियै ये। बुझि गेली हम, आब तेहने करबै जेना कहली। हँ, से सिखा दै छी। जहिना कहै छियौ तहिना कर, बुझलही कि ने? आइ काल्हि के बेटी पुतोह के कोन एहन शिक्षा भऽ गेलै कि जान गेलियै। हेतै आब जे सकबै सेहे ने करबै तो। बाप रे, से प्रचंड रौद भऽ गेल ने, माथ गरम भऽ गेल। आ देखी तऽ गाय के अभी तक कुछो देने छै, घासो भूसा जे देतियै। घर में एते लोग भऽ के कोनो काज नहि छै। उह, बाप रे, बुझाइए प्राण निकलि जायत। दादा रे दादा, उफ, अरे बाप, दादा रे दादा, गर्मी। घर में केओ छै कि नहि? लडुआ, बुझाइए कोई नहीं छै। उफ, काका। आय। केना? ए, बौआ ठीक है रो, बड्ड गर्मी छै। तोरे ठीक है काका? कथी बौआ रो? ना, तोरे ठीक है। अरे कथी हमरे ठीक है? काका, तोरे ठीक है ले, बुझला ले। अरे दिमाग हमर माथ गरम भेल छै, बुझली कि मने गर्मी चाल छै। ना काका, पूरा ठीक है। बौआ रो, कथी ठीक है हमर से कह ना। ठीक है सब। अरे आ कथी हमरा ठीक है से कहबी तब ने। नहीं नहीं काका, तोरे ठीक है। अरे तोरे ठीक? तोरे कथी ठीक है ठीक है? काका। कथी ठीक है हमरा, कथी ठीक है? कहलिया ठीक है तोरे काका। कथी हमरा ठीक है रो? दिमाग खराब करके धर देने के वही ना गर्मी लगैया। ठीक है, ठीक है। नहीं काका, तोरा ठीक। अरे कथी ठीक है, कथी है, कथी ठीक छै? बुझला कि नहीं जो मने। नहीं काका, तोरे बेटा के बियाह भ गेल ना तो ठीक है। हमर बेटा रहते, हमर बेटा के बियाह भेल त हमरा नहीं त ठीक, बुझला ने? अरे ई कोन बात भेलै? हमर बेटा के बियाह भेलै तऽ ठीक छै आ तोहरा बेटा बियाह रहतौ तऽ हेतौ तऽ ठीक छलै। हमरा नहीं त ठीक। भऽ गेलै कि नहि? चट्टा के ने हम खत्म कऽ देलियै मरते मरते। एतो एनाहिये दिमाग खराब ये। घर में कते तखन से हल्ला करि रहल छी तऽ पानि देबे ला एखन तक कोई नहि आयल छै। दिमाग खराब कर छै। आ बेटा के बियाह भेलै तऽ ठीक छै रे। बाबूजी, कैला अहाँ एना कुत्ता जकाँ झाउ झाउ करै छी तो? ए मतलब हम कुत्ता जकाँ थोड़ा करै छी? तू आइ रह, तू बेसी बुझै छ। आइ ई सबटा छौड़ा लडुआ के कारण छै। ई छौड़ा जे एलै ने, मर्डर हम कऽ देबै ओकरा। हमरा चिन्हने नहि जाय। कथी ला झाउ झाउ करै छलियै? पानि मांगै छी हम 2 घंटा से, मरे लए चलै छी प्यास से तैले। पानि? हाँ। बाबू, ओना केहन छियै तो? सुन ने बाबू, ई अपना कल जे है, कल में तते ठंडा तते नीक पानी अबै है, भरि गांव के लोग अपे है पानी लबेला। हाँ। मतलब हम जाके पानि लियै आ तू घर में पानि नहि देबह हैं? जाओ ना तऽ एक लोटा पानी चला के पी लेब, कथी भऽ गेलै तऽ? कथी भऽ गेलै? मतलब घर पर जकरा बेटा आ पुतोह रहतै से अपने से कल पर जेतै पे? इनको विचार था कि ने तोरा? आबद हा छौड़ा के हम ओकरा हम कहै छियै हम। छौड़ा छौड़ा करैत रहै छी बाबूजी। छौड़ा आयत तऽ छौड़े के कहब तो। बात कर। देखलियै, बीबी कहै छलै जे तोरे ठीक छ, तोरे ठीक छ, बेटा के बियाह कर ले तऽ ठीक छै, लेकिन नहि, बेटा के बियाह कऽ के हम ठीक नहि, पूरे बेठीक छी हम।